आइ खेत दिसन आयल छी, गहूँमक खेतमे देखै छी गहूँम बाग भऽ गेल अइ आ गहूँमके जे ई पट होइ छै, कियारी जकरा कहै छै, अहाँ सब दिसन जे कहैत होइ, ओ बनाबऽके काम अइ। खेतके आड़ि पाड़ि देख कऽ हमरा ई समझमे अबैया जँ ईमानदारीसँ सर्वे होइ जमीनके, ओना तऽ सर्वेके पछाड़ी बहुत बात अइ, बहुत कारण अइ, लेकिन सबसँ बड़का हमरा ई बात बुझाइए कि सबसँ बेसी ओकरा नुकसान हेतै। जेनाकि जे जमीन पर घर बनल अइ, घरारी वाला जमीन अइ, ओहिमे तऽ किल्ला खुट्टा गाड़ल रहै, अहूँ सब जनैत हेबै, लेकिन खेत सबमे एना नहि होइ छै। खेत सबमे देखियौ ई आड़ि देखियौ, इएह आड़ि होइ छै सीमा, जे कहियो काल जे है से कोदारि पारऽ वाला है या नहि तऽ नहि पारऽ वाला है, बेसी इंटरेस्ट नहि रखैया खेतमे, ओकर जमीन साले साले 1-2 इंची घटैत गेल। या फेर जे होशियार अइ, कोदारि पारऽमे मास्टर अइ, सालमे 3 बेर कोदारि पारैया, ओकरा सबके जमीन साले साले 2-3 इंचीके बढ़ैत गेल। तऽ हमरा जनैत सबसँ बेसी तकलीफ ओकरे हेतै जँ ईमानदारीसँ सर्वे होइ तऽ, जे कहतै अहाँ कागज देखाउ आ कागजमे ओकर जमीन रहतै कम आ कब्जा कयने रहतै बेसी, तऽ ओकरा जे ओ जमीन छोड़ऽ पड़तै तऽ सबसँ बेसी तकलीफ आ जकरा जे गाँव घरके भाषामे कहै छाती फटनाइ, तऽ सबसँ बेसी ओकरे छाती फटतै।